गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके एकटा वीडियो लऽ कऽ एलहुँ हँ जे डाला कोना भरब, की की देबै डालामे, से अपने सबके बता रहल छी। जे डाली जे भरै छी से कोना भरब से सुनू। देखियौ, बाँसके डालामे डाला भरब, वंश वंशे लए लोक सभ चीज करै छै, तऽ वंश बढ़ाबऽके लेल तऽ बाँसके डालामे, ललका डालीमे ओकरा नीकसँ धो देब। नहि तऽ नया अइ तऽ नया, नहि तऽ नहि पुरानो अइ तऽ ओकरा लाल रङ्गसँ रङ्गि देब। ओकरा धो कऽ लाल रङ्गसँ रङ्गि देब। ओहिमे अहाँके पानके पात, सुपारी, अक्षत, अँकुरी, फल फूल, फल देबै केला, सेब, सन्तरा, नारियल। नारियल तऽ देबे करब, नारियल, खीरा, पाँच टा फलसँ भराइ छै, खीरा सभटा धऽ कऽ डाँरा। कतेक लोक जे छै से कथा सुनै छै तऽ एहिठाम उसरगि लै छै, नहि तऽ कतेक लोक डालामे धऽ दै छै डाँरा। तऽ डालामे डाँरा धऽ लेब, तखन पाइ 11 टा रुपैआ सेहो धऽ लेब आ डालाके धऽ कऽ आ झाँपि कऽ तखन अहाँ से धऽ देबनि डालाके। डालाके जखन अहाँ व्रत करब जाहि दिनसँ, मङ्गलके दिन, तऽ भोरेसँ डाला भरि कऽ, नहा सोना कऽ, डाला भरि कऽ भगवतीके नामसँ ओहिठमन सलामी धऽ देबै अपना गोसाउनिके नामसँ। तखन डाला भरि कऽ झाँपि कऽ धऽ देबै, दीप जरा कऽ धऽ देबनि। कहबनि, हे जितवाहन, अहाँके डाला भरलहुँ हँ। जेना शीलावती कर्पूरावती रहथिन शीलावतीके पठेने आ सभटा अमृत भऽ गेलै, तहिना हमरो डालाके अमृत करब जे हमर बाल बच्चा नीकसँ रहत, हमर बाल बच्चाके बरपाइ राखब, पतिके बरपाइ रहब, धन धानके कमी नहि रहऽ देब। से मनमे कामना कऽ कऽ, मनमे सभटा बातके कऽ कऽ तखन डालाके धऽ देबनि ओहिठमन। डाला भरा गेल, आब अहाँ कथा सुनऽ जायब तऽ जितिया लऽ कऽ जायब। डोरा तऽ ओहीमे रहबै धऽ देने, नहि तऽ डोरा लऽ कऽ जायब। आ कथो सुनऽ जायब तऽ अहाँ प्रसाद लऽ कऽ जायब, ओना नहि जायब। प्रसाद लऽ कऽ जायब तऽ भऽ गेलै। जहन अहाँके व्रत भऽ जायत, पारनके खीरा औँकुरी जा कऽ चढ़ा आयब ओहिठमन, तऽ आयब तखन डाला उसरगब, गोर लागब भगवतीके नामसँ। गोर लागि कऽ, हुनका पूजा पाठ कऽ कऽ, गोर लागि कऽ, दीप जरा कऽ तखन ओहिमे सँ डाँरा अपना बेटाके, पतिके देब पहिरऽके लेल। अपना जे रहत, जे फल फूल रहत, से पुतहु रहत तऽ पुतहुके दिअ, बेटी रहत बेटीके दिअ, बेटा सबके दिअ, सबके प्रसाद दिअ। ओहो औँकुरी खीरावला देब आ इहो देब। सुपारी जे रखने रहल लोक, नहि रहल आब एहिठमन बेटा तऽ कतहु बाहरसँ आयत तऽ ओ सुपारी फोड़ि कऽ इलायची, इलायची सेहो धऽ देबै। फोड़ि कऽ रखने रहब तखन देबनि हुनका कहि कऽ। तऽ डाला जे छै से कर्पूरावती शीलावतीके भेजने छथिन, ताहि दुआरे लोक डाला भरै छै। तऽ डालामे तारके फल, ओ जे रहथिन से माथ धेने सिर रहथिन पठेने, तऽ ओ तारके फल, नारियलके फल भऽ गेलै ताहि लए कहि कऽ। डाँरा जे रहनि से हुनका लपेटने रहथिन, ताहि दुआरे डाँरा धराइ छै। बिढ़नी पिचोहिया रहनि तऽ औँकुरी रहै छनि, ताहि दुआरे औँकुरी धराइ धराइ छनि। जीभ रहनि बेटाके से धेने पानके पात जकाँ, तऽ ओहि लए पानके पात सुपारी धराइ छनि, ओहि लए पानके पात सुपारी धराइ छै। आ फल सब जे धरै छी से हुनका फल करऽ लए, जे सौँसे ब्लड निकलल, खून निकलल रहनि हुनका, सौँसे सब फल फूल भऽ गेल रहथिन, ताहि दुआरे फल धराइ छै, फूल धराइ छै, दीप धराइ छै, दक्षिणा धराइ छै। तऽ अपने सबके डालाके विधि दऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।